जते व्यूज अहाँके टिकटॉक पर औते ओते पैसा मिलते, यानी कि ज्यादा व्यूज ज्यादा पैसा, कम व्यूज कम पैसा। यानी कि आब अहाँ सब टिकटॉक पर व्यूज से पैसा कमाबै। ई बात सुन के तऽ अहाँ सबके आश्चर्य भी लगैत होतै कि व्यूज के पैसा आइ तक तऽ हमरा नहि मिलल, लेकिन आब व्यूज के पैसा केना मिलतै। साथ ही सब 100% गारंटी के साथ अहाँ सब टिकटॉक पर वीडियो अपलोड करबै और वही वीडियो पर जते व्यूज होतै वही के पैसा मिलतै। साथ ही सब अपना टिकटॉक प्रोफाइल पर चलि आयब, ऊपरी 3 लाइन पर क्लिक करबै, ओहिके बाद टिकटॉक स्टूडियो पर क्लिक करबै, ओहिके बाद मोनिटाइजेशन में क्रिएटर रिवार्ड प्रोग्राम के ऑप्शन छै, एहि पर एना के टच करबै, ओहिके बाद नया इंटरफेस खुलतै। साथ ही सब देखियौ जते हम टिकटॉक पर वीडियो अपलोड केने छियै, जते व्यूज अबै छै ओहि व्यूज के ये पैसा मिल रहल छै और डॉलर में पैसा बनि रहल छै। सभे वीडियो पर डेली कुछ न कुछ व्यूज अबै छै और सभे व्यूज से पैसा बनि रहल छै। साथ ही सब अहाँ सब टिकटॉक आईडी पर जते वीडियो अपलोड करै छियै अहाँके व्यूज के पैसा नहि मिलै छै, तऽ साथ ही सब अहाँके नेपाल, सऊदी, कतार, दुबई के आईडी होतै ओही के वजह से पैसा नहि मिलै छै। व्यूज के पैसा अहाँके यूएस, यूके, फ्रांस, जर्मन के आईडी पर